देखियौ आइ जतऽ हम आयल छी ओ कथीके दोकान छै। देखियौ नजदीकसँ देखाबै छी। देखलियै, ई छियै झिल्ली, फोफी, कचरी, मुरही, ई सबके दोकान गाम पर। आउ एकर मजा लै छियै, देखाबै छी। आब देखियौ, देखैए साफ फोफी, झिल्ली दियौ दियौ चाची कनि। हे बौआ, कही ने की सब। नहि नहि, खेबै ने। फोफी दियौ, कचरी दियौ, चॉप दियौ, ई सब दियौ ने। तखन देखै छियै आओर की सब खेबाक छै। एखन तऽ शुरुए केलियै यऽ। इएह दोकान छै गामके, फोफी, मुरही, झिल्ली सबके दोकान। आयल छी हमसब इएह खायके लेल। तीन टा। नहि, आओर रहै ने बौआ, एगो अथीमे ले ने, एगो कागजमे दही बढ़िआँसँ। मुरही नहि दियौ, मुरही नहि दियौ, अथी दियौ ने, इएह सब दियौ ने, चॉप दियौ ने। हँ, दूगो चॉप दियौ, गरम गरम कऽ दियौ सबटा। कचरियो दियौ। कचरी कए टके दै छियै? 6 गो 10 टकाके। आ चॉप? चॉप 6 रुपैआ, 12 रुपैआ। आ लिअ बौआ। 6 टके चॉप। ठीक। आ फोफी? ठंडा छै। फोफी 5 रुपैआ 3 गो। 5 रुपैआ 3 गो, ठीके छै, दामो ज्यादा नहि छै। दाम कहाँ यऽ ज्यादा? नहि, ठीके छै। गाममे एहन एहन दोकान हेबाक चाही। हमसब खा रहल छी। बहुत सुन्दर बनल छै। केहन छै छोड़ा? चॉपो बढ़िआँ बनल छै नहि रौ? गरम छै से बढ़िआँ लगै छै खाइमे।